गई दैया याई अहाँ के कहले नहाय जाय लागी कि आई जा बैठे लागी नहीं सुनै छियै जाउ न उठू न नहाउ ग न नहीं हमरा नहायल होतौ जाड़ लगिए मर जाब हम। तऽ यै कते दिन तक ले नहीं नहायब? जहिया से घोकसी ल धर के तहिया से तऽ एको दिन नहीं नहेलियै। बैसाख में, बैसाख में नहीं हवा। हाँ, आई ओते दिन तक ले लोक महक एकर गंध सुनती रहते। भगवान हो। के माय के जुत्तो ही लगानी ये जुत्ता माँ कहियो हमर करू ना। तैयो त हे यै उठू त हाँ। नहीं। उठू ना, नहीं त नहीं त पानि आनि के ढारि दे। अहाँ ओना नहीं सुनू, औनी छियै मखने पानि आ ढारि देबै जे बैठले। बाबा ना ना ना, ढारि दो। त छी हम। उठिए। बिछाना तर में। ए वो मोर कतऽ जा जा छियै? दूर नहीं नहेबे तऽ हमरा कथी होइया? अहे चौकी पर सुतऽ लागी या कहीं में सीधे चौकी पर से नीचा गिरा देबौ। हाँ ये गई दैया, तो ओकरा नाम से केला अहाँ पठा देलियै? बाबू के नाम से पठा देतियै नहीं? देखी तो नंदिनी ये एनी आओ। कथी भेल? ताले राख दू त पूजा ला बात करबे हम। ठीक है, लू त। कथी भेल? भैया हा पैसा पठा देने बुझलियै, उ पूजा नहीं हवा ओकरा मेहमान के नाम से। त भैया ढोआ पठा देला त हमरा जैकेट किन देब, जूता किन देब आ टोपी किन देब की? अच्छा ठीक है, अहूँ के किन देब आ हमहूँ लेबे देब, चाहे बड़ पातर ओढ़नी बड़ जाड़ लगैत रहे। हम तऽ हमरो ई वाला खींच देबै। हाँ, तऽ तऽ दोसरो कोन किन पेन्हबै? आ हाँ ये रुकू ना नंदिनी, की कहै छी पूजा के फोन करै छियै आ कहबै मेहमान के फोन दै। हाँ, जल्दी जल्दी फोन करू। अरे तन मेहमान ओकरा कहबै पूजा के मेहमान के पठाइए देबै। हाँ चार लगे बड ये भौजिए। हेलो। हाँ भौजी, गोर लगै छी। खुशी रहू पूजा। कहली केहन समाचार हब? ठीक है भौजी, अहाँ अपन कहू ना केना हब हाल समाचार सब? हमरो ठीक है पूजा। ये आ कथी कहै छी, कथी कहै मेहमान के नाम अहाँ के भैया हब पैसा पठा देने। ए पठा देले भौजी? तऽ सुनू ना कथी कहै छी, तऽ बाबू के पठा दियौ, लऽ जेतै फेरो पैसा। ये ठंडा में बाबू नहीं जाइत, बूढ़ पुरानी नहीं बड़ जाड़ लगे है, कठुआ उठुआ जेतै तब मेहमान के पठा दियौ ना। ये भौजी, बाबू तऽ कनिका देर लागी घर से बाहर निकलो जाइत आ ई मर्दाबा तऽ एक महीना से नहेबो नहीं करै है, तऽ हमरा नहीं बुझाय जे मर्दाबा ढोआ कोरी लऽ कऽ जाइत वो। गे my गे my, आ ये एक महीना भऽ गेल मेहमान के नहैला। आ ये पूजा मेहमान के देह नहीं महकै हवे ये। ये भौजी बड़ गंध मारित रहै है, ओहि दुआरे की कर छी एगो चौकी पर ओकरा सुतबै छी आ दोसर चौकी पर हम खुद रहै छी। आ ये पूजा मेहमान के कला न नहा दै छै से गरम पानि से नहा देबै, ठंडा में कठुआ जात ओ तऽ जर जवानी की कथी की जान गेलियै, हमरा हंसी लगे है ये। दूर भौजी, अहाँ के हंसी लगी हब, तेहन आदमी ही ना जे खाना जे खाही ना तऽ हाथो धोआ से उ डेराई है, तेहन सूरा भऽ गेलै एखन। कहलियै भौजी कथी बाबू नहीं आबे वाला है तऽ अहीं चलि नहीं आउ, भेंटो घाट भऽ जायत, एक दू दिन रहियो जायब आ तऽ ढोआ लऽ कऽ चलि जायब। ये पूजा ठीक है, लू ना तऽ बाबू से पूछे छे जाय देते नहीं तऽ हम जेबे नंदिनी के घर ही छोड़ के। तऽ हमहूँ जेबे की? यहाँ कतऽ जेबे नंदिनी? कथी दीदी घर हम नहीं जेबे? ये पूजा नंदिनी कहे हमहूँ अयबै। तऽ बढ़िया बात है ना भौजी, नंदनियो के लेने अयबै, दुनू को जर मिल भऽ के आयब तऽ बोरिंग नहीं लागत। अच्छा ठीक है पूजा, तऽ ये होते ना तऽ बाबू से पूछ के आ हम आ नंदिनी दुनू गोरा चलि आयब। लू पूजा तऽ बढ़िया से रहब, राखि दै छी। ये हाँ। हाँ, बड़े कैसे जार लगे हमरा दूरा पर साथ सब जन घुरा। ठीक है, ले जाओ अहाँ। बाबू तऽ जा ही देतै नहीं, कथी है पैसा पठेलियै तऽ नहीं जाय देतै, जाइ छै हमहूँ घर में। कते जार लगे ये। ये दीदी कथी कहै छी, ई दू चारि दिन से ना ज्यादे जार हुअ लगलै य, नहीं तन कहाँ जार लगै छलै, भरि अघन तऽ रौदे उगलै य आ चढ़ते पूस के ना ठंडी कऽ देलकै। आ ये कुहा में तो कतना आदमियो मर जत। दूर कथी कहै छी, इहो घोकसी में ना कोनो काम करऽ के नहीं मन। गे माय गे माय दीदी, उ कतऽ हवा के असगरुआ? दूर कथी कहू दीदी, ओकरा दिया एक महीना भऽ गेलै नहैला आ ने नहाय है ने कुछो करिए आ देह जे महकै हब जेना बुझाइ टॉयलेट के हद भभकै है। आ ये कनिया टॉयलेट के हद जका ओकर देह महकै छौ, असगर हौ का घर में घुसियाइल है। असगरुआ, असगरुआ छी। वाह देखिए my गे my. बाप रे बाप। के माय कोढ़ी भाई गो पर बैठ रहल। ए उम्हर बैठू ना। झाड़ लगी रे। झरै के देबा हां, जेना मुर्गा झरै के बैठ बैठू देबा। ना गे my गई। आ रुकू ये। ये अनुराम तहा के देह मकी। गे my गई। पाउ ये जाओ ना, एखनो आगि फूकने छी, नहा लूगा ना। ना ना, हमरा ते ना तो हां ये पानी से जबरदस्ती नहाओ ना। पानी हमरा कटैया। पानी जे कटी हवा कि ने तो पूरा गांव वाला सब चल गेल मुखिया जी ल, अबै हवा तो उहे नहबाइत। कोनो बात न है, मुखिया जी कथी सार सीढ़ियो आते तैयो नाश करानी हेत गए। पानी हमरा बुझाइए जेना पूरे हिला देलक। हां, अहाँ के त खाली पानी कटै हवा आ हमरा सब के जे यहाँ के देह जे भभकैया, भगवान जाने के या कोनो बात न है, नाक बंद करके रह, लेकिन हम नहीं हबू ना कुछ बुझाए। प्रणाम मुखिया जी। ए, प्रणाम प्रणाम। रुको कुर्सी ला दै छियै। कैला बजल के हमरा आइला? मुखिया जी गोर लगै छी। ए, खुश रह बौआ, खुश रह। कान झापू न यौ, कान झापू न। कान झाड़ तो लगे बौआ, कथी कहै छा? कथी में लगे कनिया? कथी कहै छी मुखिया जी, बड़ दुख के बात है, यही कोढ़ीबा के चलते हम घर में चैन से रह नहीं सकै छी। ये कथी सुन के मिले है तो कन्या के कथी के दुख दै छी? देखै छै केना कहै तोरा बारे में। मुखिया जी हाँ, ई गांव के सबसे बड़का लोग छी ना, हम मारने होबै तो यहाँ के क्रिया हाँ आइए रात में मारले रह जाए। पूछ लियौ, हम हाथ से एना के भिड़बो न करी, हम केना पीट देलियै। जार से हमरा अपने हालत खराब है, हमरा अपना हाथ तो उठबे न करी, अब पीटी जी कहाँ दूनी। ये कथी गुमसाइने गुमसाइने मौके रोइला? महकतै कथी, असगरवा 1 महीना के न होइले। मुखिया जी मारी पीटी नहीं हब, गाल बात नहीं दै हब, ई जे 1 महीना से नहीं नहैले नहीं तो वही के कारण से नाक नहीं देल जाय हब, आ वही हाथे खाइया वही हाथे रहै हब। ये त तू नहाय छै कैला ने? आय जुआन भ के तू नहाय नहीं छै, तोरा शरम नहीं लगै छै एको रत्ती? मुखिया जी कुछो कहू हम नहीं है। जे तू नहाइबे कि हम तोरा प्रशासन के फोन करियो रे? जे कहू आगी लगा दू देह में, लेकिन हम न नहायब। हमरा मुखिया जी गोर लगै छी हिनका, केहनो क के एकरा नहबा दू, नहीं त नहाब हम एहि घर में नहीं रहबै। रुक कन्या, ई जे नहीं नहाते ना अभी तो प्रशासन बदबै छै, दे त दू पैना नहीं अपने नहाते। पूरे जिला के प्रशासन चलि जेतै तैयो ना सकरबो नहीं हाथ मुखिया जी। हां, अपना मने कह दू नहीं आ, के नहाइतै। ई प्रयास फेल भ जाए, प्रयास नहीं करू। प्रशासन के फोन चल गेलै। हेलो सिंह साहब, आ आओ तो कहीं काहे लगी अपने टोला पर। कते जार लगे है, हबो बड बोई है। नंदिनी ये, नंदिनी ये आओ ना जल्दी। कथी भेल बोते के लगा कर के देखो हम आइलैंड ले पागल ग गोई दैया कथी कर छलियै से? आइलैंड कर छली की तब मेरे दीदी घरे त जिला मजाक करबै। ये दूर जाओ, कथी कहू भागो त 1 महीना से नहाय नहीं हवा, मजाक करै छी अहाँ। नहीं नहाय से कथी भेल, कपड़ा त चेंज कर छियै। हां बड़ सुंदर लग छी, घर लगा लू ना। रुकू जल्दी आओ ये, हमरा जार से जाय के नहीं मन कर है, बस में बैठबे त बड़ जार लगतै। बड़ा जार लगे, चलू ना। ये नंदिनी कथी गोई दैया एने जइबै ये? कोना खराब कपड़ा पहनले छी से आता के छियै। ये नंदिनी बस में बैठबे ना त बड़ जार लागत, कौन बदना मान लू ना। हम टोपी सोपी नहीं लगबै छी, केला के हमर केस उखड़ जेतै बुझलियै। अरे बाप रो ये दूर जाओ, कथी कहू लोग जस देखतै ना जाइत खुमन त कथी कहतै, अपना देखी ओइ फड़ के जाय ननद के ओहने ल जाई, हमरा दुखतै ना। नहीं दोस्त चलू अहाँ। कथी करू एकरा हम त ई त मां के खा ले कन। हमरा जार लगबे न करे, अहाँ के अहाँ के जार नहीं ल जाइब हम, नहीं जाओ हमरा से। ए जेबे जेबे, रुकू टोपी लगा के छियै। हां जल्दी आओ। ये मिलल ये नंदिनी भागो, टोपी घर में है ना, के टोपी पहनला। ये रुकू, ये हम अपन वाला के राख दे चाहे। नंदिनी ये ए दैया गई लू जल्दी पेरू चलू, लेट भ जेतै। के हां लगे छै देखबै, बड़ सुंदर लगे छै। हमर हिपिया पूरा भीतर चल गेलै। ये पी देखबे हा बड़ स्टाइल में, चलू चुपचाप ये। रे तोरा अभी तो कहै छु नहा न ले, रास्ते पर से पुलिस के घुमा देबै। कतौ से घुमा दियौ, लेकिन हम नहीं हब त नहीं हब। रे केहन केहन के हम नहबा के छी चोर ने, हमरे नाम चेडिया मुखिया। छोड़ू ना मुखिया जी, हम न नहायब, केहन केहन नहा लेने हो। नमस्कार मुखिया जी। ए नमस्ते नमस्ते। कथी के घटना भेल अइला? सर यही नहीं नहाय होय के। हजूर नमस्कार। ए कथी नमस्कार करै छी? छोट छोट काम के लेल अहाँ हमरा सबके डिस्टर्ब कर दै छी। ना नहाय छी त जिमा लेले छी नहाबे के। सर यौ छोट भीतर एते गन्हाही से। तेल पर हम कहै छी अब तक कथी महकल ए ए। ये सर ये लाठी उमरे रखू ना खोचराय। हम तो कहै छी सर दू चार डंटा लगा के ना घिचू ना आइल बस। पूरा टोला के महका देले है। कौन संविधान में लिखल है कि पुलिस के मारते मरे मारते? अहाँ सबके बेहोश करबे महका महका। सुनू ना सर, अहाँ नहायब कि नहीं नहायब? सर हम नहीं नहायब। ये पूजा ई कथी के हल्ला हब? ये भौजी नहीं नहाई तई के हल्ला है। गई my गाय ये पुलिस प्रशासन सबटा चलि आयल है ये। ये भौजी कथी दुने महकबो करे है। दू सार के हम मास्को खाबो ओइ लए भूल गेलियै थाने में। लगा लो सर ना। मुखिया जी अहाँ खाली हमरा ऑर्डर दू, एहि सार के हम बढ़िया से नहा देबै। ए सर फटाफट गाड़ी नहीं पर रुकाई दै छी। मुखिया जी अहाँ आज्ञा देब कि नहीं देब से कहू हमरा। ए हवलदार साहब। ए मुखिया जी हवलदार नहीं, असई असई। ए सॉरी सॉरी असई साहब, मुंह कथी तकै छी? ओकरा उठा के लाउ ने एनहर। धर उठाइए। उठा के लाउ। कह दै छी सर। बाप बाप से हम ओ सर कह दै छी। आइ सर आइ भले मारे पड़ी बिना नहीं लागे। असई साहब, ए असई साहब आराम से। मुखिया जी ए ना हो के सर लगती हम चल जबे आप। ना हो हम चल जबे सर। अब आप हम चल जबे सर। मारो ना देह में महक। चल जबे सर। जल्दी सर लगा जाओ। असई साहब ये मुखिया जी कथी मुंह तक छी मरद पुरुष भगत छी कन जाओ ना। जान छी बढ़िया से गई डगर के नहाबिए के। पहले पर साबुन ताबुन है जाओ कने। ये पूजा ये अहूँ जाओ ना नहा देबै साबुन आर देबै। हाँ भौजी उ सब नहा देते यहाँ जोरे बात बतिया के चलू घर में। चलू नंदिनी चलू चलू। चलू अपना सब सुन ली।